सैया ठंडा में अंडा खिलाई तू रजाई लेखा काम अइतै। सैया ठंडा में अंडा खिलैबै रजाई लेखा काम अइतै, रजाई लेखा काम अइतै। बाप रे माइये। अंडा बनबै छै? ई धछिया के तब कहै छै बेटी हमर जखनी साउस जे छै ने से बड़ी नीक छै। हे चुप, बिलाइ हाथ लगै छै नहि। जेना कि नाक फलका क आ सुघानी लैत आबै छै धछिया बाप तै ने रे के। बा। एको दिन तोरा लाज शरम होइ छौ? यह छोलनी लऽ कऽ मुँह मे कऽ कोचि देबौ। नहि, मिर्च मिर्चैया वाली के सॉस कहियो ने पका के दै छै। एकटा हमरे टा सॉस छै जे हमरा पका पका दै छै खाय लए। बाबूजी कखनी तऽ पकतै? केकरा लए पका रहल छै? तोरा लए? आँय? हमरा नहि देबै? मुँह ने कान आ बीच में दोकान। ए गे धछिया, तू की कैलही एनाहि पिछला सप्ताह में जे लेलिए रहे, एनाहि 10टा अंडा आनलिए जे फैल सँ बासमती चाउर के भात और अंडा के जे छै से फ्राई कऽ के बनेलिए तरी जे हम खैबै जे अंडा के तरकारी, आ से ई धछिया खाय बेर में हमरा जे छै से 3 गो अंडा देखलिए नहि, आ तहू नहि, में 2 गो ई खा गेल, एगो खा देलक। आइ आइ अहीं पर सब हमरा मात्र 2-3 टा दए देब आ सबटा अहीं खा लेब। चुपचाप आलू लेलियो हन, कोबी रखल छौ, तरकारी बना लेगा खोग, आ एकटा अंडा नहि तोरा हम खा देबो। कथी कहलियै? हमरा नहि देबै एकोटा अंडा? नहि। तऽ की अहीं टा खेबै? एहि दुआरे जे अंडा बना रहल छियै आ हमर बेटी जमाय फोन केलखिन तऽ भऽ सकै छै कखनो ओ टभकि सकै छै, तऽ आबि अहाँके सकै छै। बेटी जमाय छी आ हमर हम कथी छै घरके से कहू तऽ पहिले। हाँ, बेटी जमाय वाली बाप। बाप जिनगी आँखि देखलियै ने अंडा के? आँखि हम बहुते देखने छियै, ताहि दुआरे तऽ कहै छियै खेबै कहि कऽ, अहीं जकाँ छै। बाप बाप करैत रहत तऽ जखनी हम आनम तखनी धछिया ई बाप बुढ़िया बाप करैत जखनी रहै छै, बाप बाप करैत रहै छै। हमरा लग 3टा राखि देब आओर बाकी बात अहाँ खा लेब, अपन बेटी जमाय लए राखि देब। मारबो कि एक बेर देबो अथी के बाप के कही ने भिख मंगा के जे उ देतौ जे छै आनि हमर कऽ बाप पर खाइहे। नहि जाउ अहाँ, की हमसे कहि देलहुँ, हमर बाप पर नहि जाउ अहाँ। परसुना चलैत रहै छियै जे बाप देखना छौ, बाप खियेना छौ। हमर बाप तऽ ततेक खिबैत रहै, दिन कऽ 7टा 8टा खाइत रहियै हम, खेलहा देह से देखै छियै। गे my गे my, ए गे ओहि दिना जे छै से तोहर बाप अयलो रहे पिछला महीना में, ओते जे छै से बुझे 2 किलो खस्सी के मांस आनलिए आय आ 5 गो अंडा रहे जे कहलिए वाला से बजर खसुआ के फ्राई कऽ के रखलकै सबटा जे माय खा ये, गेलै। देखियौ, ये, ये, अरे बचिया के बेटी कहलियो जे नहि छुए ला तऽ किया छुए छै? आँय, लाज शरम नहि होइ छौ कर जे बाप रे बाप। सेंट से रहल नहि गेलै ताहि दुआरे की केहन नीक बनल छै ये माय अहाँके हाथ- ज्यादा अथी छै ने तऽ चलि जो आ ओतऽ रहिहे, सबटा अपन कहिहे भिखमंगा बाप के लऽ कऽ देतौ, खा लिहे पी लिहे चलि अइहे, लेकिन खबरदार। माय ये एकटा बात कहब, अहाँ जब पकबै छियै अहाँके हाथके टेस्ट बड़ी रहै छै कि बहुते रहै छै। हमर सब हमर माय जे कहैत रहै छै, एक बेर जे आयल रहए अहाँके बेरामे पड़ि गेल रहियै आ बनेने रहियै जे माछ, से बाप रे अखन धरि नाम लै छै, कहै छै बाप रे समधिनियाके बनेला अति टेस्ट रहै छै से कहैत रहै। मुँह से रख मुँह ने मुँह तीन कर्मा आँय मारबो कि मुँह निकाल के दाँत जे छै से एकदम जन्मा दू मुँहे में। बजर खसनी धछिया के बेटी बाप खाउ की आ की कहबै बाप छै, का हम हक पका लेबै, असगरे हम खा लेबै, ओ हम हुआ नहि देबला छी से हम कहि देलहुँ। हम ओकरे से आँखि लगै में, आँखि लगै में गे। आँखि की हम हाँ? लगबै? भगलै कि नहि भग जो घर। घर कथी लए जेबै? कने करती मन की खराब भए गेलै जे अहाँ तऽ बाप रे बाप चुपचाप जे छै से असगरे पकेबै, असगरे आराम से जतबी कहै छौ ततबी बात समझ जो। एक बेर कहलियो तरकारी आ भात बना ले आ खा ले, आ तोरा जे छै से मुँह केहन अथी लगै छै। माय ये कथी अहाँ मारै छियै? कहू तऽ हमरा एकेटा साउस छै, कते अहाँ मानै छियै हमरा ने? अखनी अहाँके रिस उठल जतबी यऽ ने? कहै छौ ततबी बात समझ। आब सबटा हम अपने अथी करब, आबै छी हम कल। ना, ना, देखलियै ये, देखलियै ये। ए, माय, देखलियै ये। हाँ? नहि, ओतऽ डहैत रहै से देखैत रहियै। जो घर जो, घर जो, घर, घर जो। चलि जाइ छियै, हम देखबे ना करै छियै। घर जो, घर जो पहिले, घर जो, जो। धछिया के बेटी अगर बाहर में रहत तऽ सबटा जे छै से अंडा हमर खा जायत, आ ताहि दुआरे अखन घरमे गेल हन, ताबे जाइ छी हमे हलल कऽ आ पानि लऽ आबै छी आ तब जल्दी मसाला आर भुजि भाजि कऽ पहिले एकरा सिक्का पर का टाँगि देबै। नहि जे अगर टाँगबै तऽ ई मौगी जे छै से जरूर छै सबटा अंडा बीछ कऽ खा जायत। ई तेहन छुलसनी छै धछिया तेहन। हम आबै छियै कल पर सँ, रात उ रूम में एको बेर निकलली तऽ आइ हम तोरा गर्दन तोड़ै छी। माय गे माय, जाइ छियै ललमुनिया काकी अछि ने। ए हो काका, कतऽ जाइ छ ठंडा में? की करबै, काज तऽ करैए ने पड़ै छै, काज तऽ करऽ पड़तै ने। बाप रे। भरि दिन गेहूँके पटौनी करै छियै, साँझके करै छियै तगेदा। एतऽ तऽ खुशबू आबै छै तगादा करै छ गे माय तोरा एना कोन सुनऽ ने। खुशबू अबै छै हे खुशबू एहन आबै छै ने ललमुनिया काकी छै ने आइ गोले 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 अंडा बनबै छै आ तू तऽ जानै छ हमरा कते मानै छै ललमुनिया काकी अच्छा अच्छा हँ चल ने ओकरा कने जाइ छियै अंडा खाए कऽ आबै छियै पे तऽ हमरा किया कहै छै हम बैसा बेरागी आदमी हम अंडा तंडा नहि खेबो लेकिन तोरा ललमुनिया पटिया केना गेलौ है ओ हमरा बचपनेसँ मानै छै एतने टाके रहियै जते हमर माय नहि मानै छै तते हमरा ललमुनिया काकी मानै छै वाह। जब भी हम ससुरारिसँ आबै छियै खाना पीना सब कुछ ओहिठिना हमर रहै छै बेसी करि कऽ वाह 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 हैं आ तोरा झड़की उठै छै ललमुनिया काकी अरे देख झड़की कऽ नहि उठतै पुतोहु के दै छी उग लगबै छै ओ मुँह के उग दै छै आ तोरा अंडा खुआबै छौ आ बता जे तू की ए, जादू करै छी उ नहि जानै छौ तू ओकर पुतोह जे छै ने कोरिया छियै जे गो कोरिया बरद नहि छै खा लै छै जाइ छै हर जोतै लए तऽ मारैत रहै छै सटका तैयो ने घीचै छै अनठा दै छै तेहन पुतोह छियै ओकर ए, केना ई बात हाँ। कहै छै तू गई नेपाल वाली छै गई नेपाल वाली बड़ काज करै छै ए नेपाले वाली छियै तें ने काज करै छै अगर ई इंडिया के रहतियै ने तऽ फुर फुर काज करतियै तोरा की बज की जाने की भए गेलै यऽ कुछो भए गेलै तोरा नहि आँय नहि खेलऽ पीलऽ नहि यऽ भुखले छियै हँ से तऽ छी हम आइ तऽ खाना नहि खेलहुँ खाली तऽ जलखै चलऽ ने खाइ छियै अंडा बनबै तऽ छी चल। हम अंडा थोड़े खेबो तऽ तू जेबे ए, तऽ तऽ बना काकी खाइ छै ने तऽ ओकरे लए लए लिअ चल लेकिन ललमुनिया के बारे में जे हमरा कहै छै जे बड़ा नीक लोग छौ ई हम नहि मानबो ठीक छै जा तू तू अपन रास्ता जा हम जाइ छियै अपन ठंडा में गबना करैती रजाई लेका काम अइतै सैया ठंडा में गबना करैती रजाई लेखा काम अइतै रजाई लेखा काम अइतै यौ। आहा, काकी अरे बाप रे बाप की खुशबू छै मजेदार सुपर वन आहा हाँ दाइ खुशबू छै ने किया तऽ हे ललमुनिया हाथ के जे अंडा बनाइए माछ बनाइए चाहे मीट बनाइए उ खुशबू की एहि गाँव से ओहि गाँव तक चलि जाइ देखियौ छै ई खुशबू हमरा रोकलकै नहि हम भागले भागले अयलहुँ कहलहुँ यऽ। दाइ की आँय? कहिया एलियै ससुरारि से सब साउस आर नीक यऽ ने अयलियै हम काल्हिए खुना लेकिन अहाँसँ भेंट करै लए अयलहुँ रहए अहाँ अङ्गनामे नहि रहियै देखियौ सुनू ने कते सुन्दर हमर जैधी छै अहिना अहाँ आबैत रहम आ भेंट करैत रहम आ भेंट कऽ कऽ फेर जाइत रहम हमर पुतहु जे छै धछिया बाप रे बाप सुनू ने, हमरा सुनू। तऽ ओकर बात अखनी नहि बजू बड़ी कसि कऽ ई फ्राइ भूख लागल यऽ फ्राइ करैवला अंडा दियौ ने कनि खाइ लए आ ईमे बड़ी ताकत होइ छै कनि दियौ ने की बजलियै की बजलियै की बजलियै कतऽ कतऽ एलियै ये कहै छै की गोर लागै छी भौजी नीक रहू नीक सुनू लाज शरम एको रत्ती नहि होइया ये दाइ हँ जे एलियै हन आब देखियौ खे कुशल कहलियै सबटा बड़ बढ़िआँ छै बरार छियै, हाल बरार। चाल अहाँ लियौ सब बड़ बढ़िआँ छै लेकिन अहाँ जे छै से भात मांगू तरकारी मांगू आर कोनो सामान मांगे के यऽ तऽ से मांगि लिअ हम दै वाली छी आँय? लेकिन अंडा के नाम नहि लिअ हाँ। जे हमरा अंडा मांगतै तकरा यह करछुल लगा मारबै जे उनटि जेतै ओने सात टा डंडा गरार ए, सात टा गरार मरले तऽ ई जन्म लेलकै ए, ये हम उ सब तखने छोड़ू, से ए, हमर काकी एहन नहि छै हमर काकी बढ़िआँ छै काकी ये अहाँ हमरा खातिर की की जोगा जोगा के राखै छियै माइयो से बेसी हमरा मानै छियै कि नहि मानै छियै आइ आइ एना किया तऽ बजै छियै? हम बताउ हम कहिया अहाँके हम कहलहुँ हन कि जे हमर जैधी छियै हमर अपन बेटी नहि छियै हम है है दियौ ने बहुते भूख लागल छै जे हमरा घरके जे हमरा हाथके अंडा लेतै तकरा इएह डंटा से जे छै सीध कऽ देबै से पता यऽ ए, ओहन बात नहि कहू हमरा पता यऽ ई मोटकी भड़कायल यऽ अहाँके ए, हमरा बेसी हमरा कुछो बाजि नहि सकै छियै से कहि देलहुँ आइ तऽ हमर हमरा पर ई गारि पड़ल छै सास सँ एकटा अंडा लेलक तखने से कहलियै ठोक नहि, लेलक हमरा पता यऽ। ले ले अंडा खो अंडा खो ले, अंडा ले अंडा खो अंडा खो ले अंडा खो अंडा हमरा एना किया भागऽ कहै की छी? हम? देखियौ हम कहै दू छै, दिन मुँह के से लऽ कऽ मुँह मेहमान आ मुँह छियै। तीन कोनमा। बुझलियै दू कदवा दिन के के दालि लऽ कऽ मेहमान कऽ छियै सख हमरा जारी एना सब भड़काबै कहि छै, देलकै। अहाँके नीक लागै बाप रे बाप, केहन छै? से तऽ देबे न करै छै अहाँ कतऽ से दऽ दैतियै अहाँके चालि पर अहाँ भड़कलियै हमरा देख कऽ जरैत रहै छियै अहाँ बुझलियै जरबै ई पहिले कह कोनो मौगी मुनसा के घर में की बनै छै मौगी छोरी आर के से हम जाइ छियै आनै लए आ एक हम जे बनेलहुँ हन अंडा तऽ ताहि दुआरे जे छै से ओहि दुआरे हम ज्यादा लेलहुँ हन आँय काकी, देखो तऽ दियौ ने। कतेक छै का एतबी अंडे हमरा पास हमरा छै। ने अच्छा अच्छा ठीक छै चारिए टा दए दियौ हमरा चुपचाप चलि जो चलि जो हमरा अंगना से भरमा शर्मा भऽ कऽ चलि जो कल्ला तू जे छै से बेगति ससुर बास बेटी छै कल्ला गारि बात सुने में चलि जो मतलब बुढ़िया पकबै के लूर नहि छै पहिले मरचाइ तेर पता दिअ ने हे हमरा जेना हेतै तेना पकेबै। भागले तू एतऽ सँ। सुनू ने, चलू ठीक छै। नहि फ्राई वाला देबै ने तऽ हम बैठ के इंतजार करै छी, हमरा ने रसे वाला दए देब, तब भूख के मेटा लै छियै कहिनो तू करि। एतऽ सँ जो। अगर काल्हि खुना कनी रस उस बचतौ तऽ देबो, नहि तऽ एतऽ सँ चलि जो, भाग एतऽ सँ, भाग। मतलब की भाग। ई बतबू। अहाँ रस चल। देत आ हम कथी चेठना? हम जब पुतहु चेठना तखनी से कहै छै जे पकिएबै झरना, खेबै, भूख लागल छै। हमरा देख, आब एना अहाँके नहि। झरकी उठैया। नहि, एकरा मारि कऽ भगायम तऽ हमरा खाय लऽ नहि पचा देतै धछिया। आय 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 आय। धछिया के बेटी सब तेरे, जो जो जो, भाग। अच्छा। अपन माय के अगदाही में लगलो, लुत्ती लागि गेलो होना, पसाही गिर गेलो। फेर कहै दै छी अपन पुतोह के देखबै खातिर अगर हमरा एना नौटंकी करै छियै तऽ आब छोड़ि दियौ, चलि गेलै अहाँके पुतोह, लेकिन हमरा दए दियौ, एकोटा अंडा दए दियौ, हम चुपचाप भाग। चलि भाग जेबै। हमरा अंगना से, भाग। भाग, भाग, भाग।